आबिते आबिते साँझ पड़ि गेलै। देख, ओहिनाए छै सब किछु। हम ले कहता आँय? माल जाल के आगू में देखी तऽ लाद खाली छै, एको अपना कुटै कुटी सानी लगेने छै। की करै छै बुढ़िया घरमे, क्या ने गेलियै? नहि किछो नहि, भैंसीके पानि देने छै, नहि कुटी सानी देने छै। अङ्गना जाइ छियै, अङ्गनामे देखै छियै की करै छै बैठल। जे खाइ छै ने से बेसी फुराइ छै एकरा आरके। कथी कथी फुरा कऽ जाउ अङ्गनामे, घर देखू कि बाहर देखू, नौकरी करू कि की करू, नहि करू। चले कामो नहि केलकै। हँ, एह बाप रे, बुझि गेलियै जे हँ भऽ गेल छै टाइम आबै वाला आ कि बढ़नी लऽ लेलियै, एकदम से खुर खुर करै लए भिड़ गेलियै। आँय, नहि माल जाल के एकटा कुटी सानी देल छै, नहि किछो देल छै, नहि पानि पिएने छै एक ठोप। हमे एहि सिकने कथी कथी करबै? घर देखबै कि हम नौकरी करबै कि की करबै? हमे यहाँ और के कमा कमा के जे दै छियै आ गाल पर हाथ धए के खाइ छियै पका पका के, वएह से दिन गुजर चलि जेतै। तब बैठल रही चा। जेहे बेटा ये 10 रुपया 10 रुपया एकदम से टोले मोहल्ले बौआबै ये, गामे घरे 24 घंटा गाजा फूकैत रहैये एकदम से। आ यहाँ बुझलियै जे हँ आबै वाला टाइम भेलै मौगी के आ कि एकटा बर्नी लऽ लेलियै, आना से आना, आना से आना, खुर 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 करने घुरै छियै। के आना गेलियै? हमर कपार छलै फूटल। क्या हुआ दिल हमर वाले कपार हैं ओ, नमस्कार नमस्कार। ओकरे नमस्कार करै छी? हाकिम जी तऽ करबै ने। मैं के महा या गया छो, महा बेच दै छियै, गाइये जाके दूध रखबै, महा के बेच दै छियै, परुओ को लेबिन तू? लए लेबै की? बेचबै। हमरा एक शब्द कमाबै लए एकरा खातिर एकरा खातिर कहलकै जे कुटी सानी कमाबै लए सकै छियै? एकटा रुपया कमाबै लए सकै छियै? दिन भरि टोले मोहल्ले बौआबैत रहै छै, गामे घरे बौआबैत रहै छै, गाजा भुगैत रहै छै घरमे। नहि देखू तऽ मालके कुटी नहि छै लाइटमे। अरे, कुटी नहीं देलिया? देलियै। ओरे लाइट देखू तऽ खाली छै। ओए रामलाल, के तू? तोर कनिया छौ? हाँ। बड़ा सनकल कनिया छौ। सनकल नहीं छे, साक्षात देवी छिए। ए कने बाबूजी, हम कहि दै छियै, कने मुँह सम्हारि के बजतै। हमर घरमे मुँह पुरखी नहि आबि के करतै। हमर घर के मामला छियै, हम अपने सलटिएबै। अरे, एना कर, तू जे छै ने ओकर माहे के तू जे छै से लए के या तऽ बुझो, तखनी हम गप करै छी। लिए, कने बेच के देखू तऽ यहाँ घर में ना आगि लगा के डाहि दे। बेसी जे बोललिए तऽ मुँह पुरखी जखन करलिए तऽ बुझलिए ने, जते मुँह पुरखी करै छियै ने तऽ कमेबो करू तऽ मुँह पुरखी करे के घर के नहि। एकटा टहल अपना कर छै ने, माँ तार के करऽ दै छै। तऽ थोड़ी ने कमबै छी। अहाँ कमाबै छियै, माय कमाबैया। अखनी घुमलक की जे ऑफिस से आबै के टाइम भऽ गेलै तऽ ई हैया देखै छियै बढ़नी लेने छै। अखनी तऽ लगमे साँझ पड़ि गेलै, एकदम से साँझ बाती दै के बेर भऽ गेलै, अखनी अंगना मे बढ़नी दै छै। आँय? अपना ये भी अंगना में नहीं जो बढ़नी डाल। हमे बाहरो कमेबै, घरो मे आबि कऽ करबै। ए बाप रे, कोन न कोन हाकिम भए गेली है तू? ए अखन ते हमे नहि। देखै छी केना केना करै छै अंगनामे। आ तू नहीं कर नौकरी ले। नहि करबै? कथी खेबै, कथी खेबै? बाबू, खेबै। अंगना नहि पड़ि देबौ। जाओ यहाँ कमाओगे, जाओ यहाँ कमा के लाबूगे। हम नहीं करबै नौकरी। जाओ तक जाओ ना, कमा के लाबूगे ना। आ कमबै नहीं छै, धान नहीं कमबै छै, गहूम नहीं कमबै छै। ना ना, गहूम कते कमबै छै से तही से पेट भरि जात एकदम से। भरि साल धान नहि काटलियै ने, आब अंगनो नहि बढ़ि देबौ, ने कुलानी देबौ, जो ने दुआरि खड़ा देबौ, ने गोबर उठा देबौ, जो, जो। की है? ले ने, की करबी आब? जो ओ नहि करबो, हम नहि सकै छियै, बूढ़ भेलियै, नहि सकै छियै। केहन ने जेना यहाँ तऽ नौकरी करै छै, चाकरी करै छै। हमर नहि कपार फूटि गेल छलै, हमर कपार में यहाँ सटि गेलियै, बुझलियै ने? हमर कपार फूटि गेल छलै जे हमर बाप एहि घरमे बियाह देलकै। एहि घर बियाह देलकै, एहि घर में तोरा कांट गड़बै छौ, कोई सुइया भोकै छौ? यहाँ यहाँ सुइया भोकै छै, यहाँ सुइया गड़बै छियै। अब ये ले ऑफिस, अपन अंगना घर बढ़ाते, खाना बनेते, सास ससुर घर वाला के खाय ले देते, से नहीं तऽ। हे, कथी छियै ई? पहिले 20 साल एकर पहिले मन के। की ये बुढ़िया के ने सब काम क्या के, खाना बना के, चाय बना के, नाश्ता बना सकबो तब ने हम करबो। अच्छा, सकबी नहीं तो दूध खो ना, दवा पी लेना, काम करी ना। आखिरी के कहै छै भैंसी हम बेच लेबै। हमे दवाई पी के दूध खा के काम करबै, तू की करबी? तू तू की करबी भाई? खतवा रे पकलेला, तू की कर? तोरा पे के हमरा ई गजन करे छै, बुझली ने? अंगना या कुल्हा या हे एकटा वास्तविक में कनिया जे हमर ऑफिस ऑफिस से आबैत रहै छै तऽ जेना लगैत रहै छै कलेक्टरनी के अथी रह घर वाला कलेक्टर के। हम लगै छै जेना तोरा घर वाली के नौकरनी रह। लगैत अछि तहिना नौकरनीये जकाँ। धैन हमर कनिया जे गुजर बसर चलै छै, ठीके कहि कहै दै छियै 4 टका एने के चलि जाइ छी। धैन हमर कनिया मौगिया भए गेलै, मौगिया गजरिया संगे गजरिया भए गेलै, तब ई हमरा ई दशा करी अंगना घर देखू, हम बढ़ाबैया, एके भनसा बच्चा कहि दै कराबैया। छी घर ना। हमे जाइ छियै नौकरी करै लए, जना ऑफिस जाइ छियै तऽ यहाँ आरके दुनू गोरे मिल के माल भैंस अंगना घर के खेती बाड़ी सब काम करू, सकबै। तब हाँ। हमे जागीर खा सकबै, 2 पैसा कमेबै। 2 पैसा बाहर से नहीं एतै तऽ धान के खेती से कतेक उपजै छै जे घर परिवार चलते? आँ? ठीके कहै छौ। तऽ कर ने, ठीके कहै छै तऽ कर ने। बहू कहै छै तऽ करही ने। चलै छी टोल पर गजरिया संगे। यहाँ नहि करबै? यहाँ कथी करै छियै? हम जितना सकबै ततना ने करबै, सवा साथी हमही खाइ। देखो, माय के सैतू, बुझलियै? माय के कहू, नहि करबै ने तऽ अपन कमा के लाबू ग, जाउ। जो ला के कमा। टका जे देलहुँ ने हम ककरो तऽ फेर बुझैके। तऽ टका की करबी? ओते कमेबी तू तऽ टका अपना बाबू के दे। बाबू के देता? तू जे कमेबती तऽ ओ ने करतै हमरा, हैं? आप लगे कमेबे गे। लगा बेटा जैसन जैसन कमबे ला, लगा बेटा जैसन कमबे ला, तू क्या न जाइ छी? कहलिए का नौकरी वाला घर वाली हेतै ने मौज से खेबै। नौकरी वाला नौकरी, तब देखै छियै ने गजब करै छौ माइयो का बेटो का। मौगी कमाइ खोरे मुन सब ठेंग सन हो। जाइ छै सब माल जाल के बेचिए। हाँ, जो ने बेच लिया, जो सबसे हाथ छै माले जाल के बेच लेबै, बेच ले। खेतौ गो दूध भात खेतौ, हमे गोबर उठेबै, गोहाली खड़रबै, गोछर देबै, कुट्टी लगेबै। हमे नौकरनी आ ई सेठके बेटी एकदम एकदम लगै छै जेना केना सर बिसिया हम ई सबके पालन करै छै। नहि खेबौ तोहर कमेला, नहि बुढ़बो अंगना जो नहि खेबौ। रामलाल, ओ रामलाल। हाँ, कथी कहै छी? कहलियौ भैंस के पैकार लाभ लिए यऽ। हाँ, बेचिए देबै। कते दाम कहलको? दाम तऽ नहि कहलको यऽ, कते दाम कहबी से पूछी कनिया के। 17,000 टका लेबै भैंसो के परुए के। एक साँझ एक डिब्बा, दोसर साँझ 2 डिब्बा लगै छै। बहुते भए गेलो ने 17,000। भैंसी बेचबै अहाँ? हाँ, तऽ बेचबै ने। बाबू नहीं। ऑफिस सजावे जी तू तो चार चार हाथ तू तो जी ये कर दिया वे कर दिया। अपने लोग दही चूड़ा खाते रहे भर ना। बाबू, भैंसी नहीं बेचबै। आ उ नहि बुझै छै ओते। आ भैंसी राखने छियै, धिया पुता छै दूटा, दूध दही खाइ छै। ककरा अखनी गाम घरमे भैंसी जाइ छै दूध ताकै लए तऽ कते महग दूध छै। से तऽ 100 महग रुपैए तऽ दै लीटर छै छै, 80 कनिया। रुपैए, 90 रुपैआ। अपना दुआरि पर छै तऽ दुइया धिया पुता दूटा खाइ छै, ताहि दुआरे नहि बेचबै भैंसी। नहि तऽ रामलाल कहै छल जे घरमे काम धंधा नहि करै छै कनिया, झगड़ा करै छै, ताहि दुआरे बेच लेबै। तऽ पढ़ि लिख के झगड़ा झाँटी कथी लए अपना मे? हाँ, से कही, से कही ना पढ़निया बाबू का। अनंग छै झगड़ा झाँटी। आब हम ऑफिस जाइ छियै ने, घरमे ओकरा आरके माय बेटा दुनूटा रहै छै। आ मालो भैंसीके नहि देखतै, घर दुआरिके नहि देखतै तऽ की करतै घरमे बैठल? भोरे भोरे सुति के उठै छै, घूर घूर धुइयाँ करै छै दुआरि दरवाजा पर। माल भैंसी छै तब ने नीक लगै छै। आ नहि रहतै तऽ कथी कुल चूल्हा जकाँ एकटा अङ्गना घरमे बैठल रहतै, नीक लगतै देखै लए? ओ तऽ नहि नीक लागतै। नहि तऽ से ठीके कहलह तो, तोरे बात नीक छह। ताहि दुआरे नहि बेचबै, नहि बुझै छै। गाय धए कऽ कनि ओरिया देबह, कनि नीक ढङ्गसँ बुढ़ियाके कहबह, देखा देबह, तब ने ओहि ढङ्गसँ ओ अपन करतै। आ फटकारबह, झगड़ा करबह तऽ बुढ़ियो के हेतै तऽ बाबू, तामस हम नहि लगतै ने। फटकारबै। हम अपन बुढ़ियाके नहि फटकारबै, हम अपन माँके नहि फटकारबै। नीकसँ समझा बुझा कऽ राखबै। आ भैंसी नहि बेचतै माँ, जेतै अपन। ला ठीके आ छै। नहि तऽ एतै अपन पैकार नीक से कार बेचह, लए कऽ। धियापुताके खियाबह नीकसँ आ कनि अपनो कए कऽ माल जालके दुरुस्त कए कऽ राखह कुटी सानी आ बुढ़िया। हमरा पर हरदम खिसियाइत रहै छै यार। तऽ यहाँ पर नहि खिसियेबै तऽ कथी करबै? एकरा भैंसीके नहि खियेबै यहाँ? अगो एकटा बात कह दो, भैंस के हम धोइ नहि जो पोखरि नहि लए छै धोइला। लए जाइ छै कि तऽ ओ कनियाके नहि ने हेतै लए जाल। आ भागि गेलै आ कहीं जे जोड़ी पकड़ि कऽ घींच लेलकै तब के कनिया ओहिठिना टांग हाथ तोड़ि लेतौ। हमर माय कहता छोटे से हमरा कहता कि इनका पाल लगे पोस लगे सब चीज ओरिया के राख लगे, तब ई गिरथाइन बने ले ले या। तब अखनी जे हम गिरथाइन बनल छी तऽ हम 2 टका कमाबै छी तब ने घरमे के आनि के दै छी, नहि तऽ ककरा से जेबै 2 टका मांगै लए? ले छोड़ दे रामलाल, आब जे छै ने आब नहि कनिया करतौ बदमाशी, आब नहि कहतौ। आब जे छै ने बुढ़ियो के कहि देलियै नहि नीक करतौ बात भैया झगड़ा। कहै छै तऽ कहै छै बदमाशी करै छै। नहि बाबू कहतै, अखनी कतौ से नौकरी चाकरी करै छियै कतौ तऽ 2 टका कमा कऽ लाबै छियै, जागीर करै छियै तऽ 2 टका कमा कऽ लाबै छियै, तऽ हम अपन माय बापके तऽ नहि जाइ छियै दै लए, एही घरमे लाबै छियै ने। हँ एहि घरके लागी कमाबै छियै ने, से ई नहि बुझै छै। ले रामलाल, आइ से एना नहि करिए। कनिया बड बुझै छौ, बुधियार छौ। कनिया जे कहै छौ ओहि हिसाब से कनि चल। ओकरो ऑफिस के काम रहै छै तऽ टाइम पर जाइए गाजा पड़तै पीने ने। घुरैत रहै छै, दिन भरि गाम पर घुरैत रहै छै, घर के काम एकोटा नहि करै छै। ए हे कथी करै छियै? आइ से करते, आइ से कहि देले। ले रामलाल, हम जाइ छी, आइ से झगड़ा झाटी नहि करै जाइ ले छी। जो। हमे बाहर दै छै, कन्हे रहल छै। अहाँ साइकिल झाड़ि दियौ। साइकिल झाड़ि देबा, लोग देखते तऽ। लोक देखते तऽ कथी अहाँके मुँह नोचि लेत। बुझली? यै, ई कथी लऽ के झाड़ै छियै? कपड़ा लऽ के झाड़ै छियै कि साइकिल अथी बरनी लऽ के? तऽ ला ने, कपड़ा ला ने। हम आनि के देब, आनि के झाड़ू। मूर्ख चौपाट सब दिना रहिए गेलै बकले लहा। झाड़ि दियौ नीक से यै, काल्हि जब फेर ऑफिस जाय लए हेतै। आ बैग एहि पर रहता, बैग एहि पर। राखू ने घर, तऽ ओतनो नहि करऽ सकै छियै। बाप रे बाप, हमहूँ कते नीक लगै छै ने। अरे वाह। बड़ नीक लगै छै। देखी ने, देखी ने, अब अपना एकटा फोटो खींची तऽ। अरे खुशी कते छै देखी ने कने। जाओ, राखि आगो जाओ। हमरा देखियौ ने एक बेर मोबाइल। ये उ बैग राखू आ जाओ ने, भैंसी के कुटी देबै काटि के। एक बेर हमरा फोटो खींच ने ना। बाबा से फोटो खींचै छै सुआ कहीं के। नहि तऽ क्या ने गेलै, एकरा की भेल छै?